ला माथा पर हाथ लेने छी। की भेला तोरा? अरे बाप रे, मौगी के सिखा पढ़ा के नहिरा भेज देली रो, भिनसर से भूखले के तू हमरो मारबी की रौ? ए सब दिन खाइते रहब। बाप रे बारो सब दिन खेबै ने तऽ भूखले रहबै रौ। हम जवान जहान छियै से भूखले छियै, तोरा बुढ़ारी पेट में कते खेबह? बाप रे बाप, भिनसर से देखी 1 बज गेलै, भूख नहीं लगते। दिन में एक बेर खाइ छी कि नहीं खाइ छी, भरि दिना तऽ दुनू प्राणी घुस घुस खाइते रहै छी। खाइत रहै छी, तोरा नहि होइ छै गोबर तोबर खा नहि होइ छै दूरा पर। बाप रे बाप, गोबर खेते रहो। भनसा भात करबी कि केना करबी? भनसा भात जा ने चूल्ही निपैला छै, अंगना बहारैला छै, ई सब करबह तब ने खेबह। कनिया कुछो नहीं दऽ कऽ गेल छै। किछो नहि दऽ कऽ गेलै, जा तब चूल्ही पजारि के बना के खा गऽ, हमहूँ खा। अब बुझली देखी ने कुछो नहीं हो खाए वाला। खाय ताला तू तो ओकरा झंझट फंझट भरि दिन गरियाबैत गरियाबैत तू तो ओकरा भेज देलह। बाप रे, नीक बेजा नहीं कहबै कनिया के तऽ ककरा कहबै? नीक बेजा आइ काल्हि के कनिया पुरना जमाना के गप बुझै छै। आ बाप रे बारो, भरि भरि दिना काम राज सबटा ओना हेतै। चुपचाप बैठ के खैत हत अखन भागतै। अरे तऽ हम तोरौरे ला ने करै छियौ, काम धंधा अपने काम न हेतै। अपने काम हेतै, अपन जे मन हेतै से करतै, तू बजै छ कथी ला ओकरा पर? बाप रे, बजबै ने कथी ला, खाइए पिए ला ने बजै छी। 1 रोटी 8 रोटी खाइ छी, देखा ने भूख लगल। चल तऽ चूल्ही ला करियौ, चल। हमरा हेतै कैल। चल ने बजे देखा देबह ने। अरे बाप रे बाप, बूढ़ भऽ गेल अखन तक भानसो ने कैल होइ छ। हौ कह ने, भानसा तऽ करबह। अच्छा, आ तरकारी कथी के करबह? तरकारी नहीं लाबली कल हटिया से। तरकारी कोबी छै। आ कोबी छ? हाँ। अच्छा, और कथी छ? कोबी आलू के कहले ने। आ बैगन तैगन नहीं छ? बैगनो छै, सब चीज धऽ देबै। आ सब चीज धऽ देबह? हाँ। आ बाबू रे सुन ना। हाँ। मौगी ने भागि गेलौ, अपना दुनू गोरा प्रेम से बना के प्रेम से खा। आ पाथर पर कनी नून हल्दी धऽ दे ने, पीस दे। सब धऽ देने छियै, तू पीसा लाठी राखबै भगव। अच्छा, हम हैया चाउर नेने आबै छी फटक। आ जल्दी जल्दी लेना आब, नहि बुझल आ लेट भऽ जेतै तऽ खाइयो मे लेट भऽ जेतै। बाबू रे, कथी कथी देने छी? सब चीज देल छै, तोरी धनिया मिर्चा फिरचा सब देल छै, तू पीसा अनधुन। अनधुन दऽ? हाँ। आ धोती में नहीं ने लगतै? नहीं लगतै। अच्छा ठीक छै। बाबरे, हाँ, जा भेजा है जाओ। पान दो पान हुआ पा। आए, बूढ़ भागल अखन तक। अरे कहियो गन्ना रहिए तब ने। आहो, हाँ। चाउर में तो खाली धाने छै, ई केना करबै? अरे ना ये ना कर ना। हाँ हाँ हाँ, चाउर हारा जा। अरे अरे पिसा तू एकरा। बाबरे, बाव। हाँ। आ दुनू गोरा मिल के पीसा ने, दुनू गोरा मिल के करबह तऽ जल्दी भऽ जेतै। नहि होइ छै पीसल तोरा? आ जखन कहियो आदत नहीं ने छै। चाउर तू फटका, हम ही मसाला पीसै छी। नहीं नहीं, पहले दुनू गोरा पीस न ले। नहीं नहीं, चाउर फटका तू, आय हम ही मसाला पीसै छी। अच्छा अच्छा, घाटा आ गोल जे हो। अपना भेला ना आबै भागा से पकड़ा तू। आ ना ना तू आई भागा जा ना, आई भागा रहै छी। आ सार मसाला त ठोकी ठोकी भऽ जेतै ना। अरे पानि दह ने तब पीसा। हां, ओते पानि दह, पानि दह दह, पकड़ा पकड़ा। बाप रे, उठो रे। अरे बाप रे, दाल पी गेलै, वंटे के जगह धक्का मारे जाय। अरे बाप रे बाप। हां, तू अगर बुतने है मसाला पीसा। अरे तू अटे गोल। जल्दी जल्दी, हम छलाइए गेलियै। लावा उठा के ताकत लगे भतब होइ छै, बढ़ीवा और के नहि देखै छ? अरे बढ़ीवा तऽ रंडा दै छै। हाँ तऽ ओहिना छै ओहो की पकड़ा। आ बाबरे, आ सुन ना। आ बाबरे, हाँ, आ सुन ना। आ कनी एगो गीत कही ना तब ना हेता। गीत कहब? हाँ हाँ, आ जे वाला तू जे भैंस में गाबैत रहै छ, उ तोरा ही राज छै, नचनिया वाला से कह ने तब ने नीक लगता। ठीक छै कह। हे, आ गीत कहब कनी रसिया रसिया बढ़िया से तैसे पीसे तू समटा हम थुरै छी। अरे बाप रे हम समटा भाई। हां एकरा समटा तू हम थुरै छी। अच्छा ठीक है पीसे त। अरे बाप रे बाप रे बारो हाथ धोइ धुरि देला। हाथ के कहल गेल लोरही तर में देला। अरे बाप रे बाप एक दिशन से दिए लगली ढग। समटा कोन हाथ थुराबा देखिया? आ ढगा दैया हाथ थुरा गेलै। ला फुक दै छिया। आ फुक दे। ठीक भ गेलै। के मारल कही? हम मारलिया के ना। आकरो मारै छी तोहर चोट खत्म भ जेतौ। अच्छा मारे जा। हां भेले जोइ जोइ। आ छुटला? हां यार ठीक मसालो भागले भागले कनी मनी दो खुड़वा छै दांते तर में पीस देबै। अच्छा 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 आ चल फटे के ला और कोनो काम छ। तरकारी उतारबो ने? अरे तरकारी हाथ दू फिर देला गोटो बड़ा कटा न जाए। नहीं कटे तो चलो ने मोझला हसुआ लके उतारिय। अच्छा ठीक है चल फटे के ला। फटका गेलै चल रह द। आ बाबे हां आ तरकारी ला न हम अटे काट दे। अच्छा न ने आबै छी। ओ हां लावा तरकारी में सब बीछ त चिकन का चिकन का। आई बाबे हां आ कथी कहे जे थारी एगो ले ले न काट काट के लोहिया में नहीं रखबी हैया लोहिया झोला ला। हां चौरे में राखबे सूपे में। तोरी के परवर के पोलिया मार देने छै। हो बाप रे बाप देखी त दिन पर दिन सुखले जाय है। पोलिया वाला परवर खेबा अपने और के मार देता तब ओकरा फेंक दही पकड़ा ले न ने ने कुछो भेल जाय। हां ई बुझाय छै हॉर्लिक्स तॉर्लिक्स पीने छ। आई बाबू रे हां ई परोर कुमारे छै। अच्छा ठीक छै। अच्छा काट न काट न आ टाइक टाइक के ले एकरो काट। बाबू हां आलू देबही? आलू देबहो ने? अल्लाह ने देखे छी दूगो आलू बाबू जे दूगो धिया पुता छी सबके काटि दह। बाबू रे हां आ कही ने कोनो गीत तीत। अच्छा कहै छियै तू तोरा त खाली भूख नै ने लागल छ? अरे भूख से त पेट जरल जाइ छै गाना सुनै छी ने। अच्छा तू बीछा बीछा कहै छियै। आ कही जब से हुई है शादी आया आंसू बहा रहा हूँ आलू को काट काट के अच्छा सब्जी बना रहा हूँ। ये बात तो ठीक है बाबू। हाँ एक बार और कही जा। आ तू कह ने। ये हमारा कहबा। हाँ कह ने। ताब रहे अतने रह गेलै आलू। अब बाबू रे हाँ आज तू त हिंदी में कह देली ने। हाँ आ हम मैथिली में कहबा। हाँ कह ने कह ने। आ सुन आ जब से भागलो तोहर मौगी आ फट बढ़ल जाय छौ आ चाउर फटक फटक के आ जिंदगी कट रहल छौ। फटकल भऽ गेल? अटकल त भऽ गेलो कनी ककर रहि गेलो। चलो आब त करे ला। हे अच्छा हम जाइ छियै आब गैस नसै ला। आ चौरन ल न जाना। ना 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 अभी हा तू हम गैस नसै छी ताबे। आ जाने जाने जा। आ जल्दी बाहर निकाल सबटा काम छोड़ा। हां जुलुम भऽ गेल। आ की भेलै हौ? आ गैस त छै एको रत्ती ने। जा आब केना हेतै? आ भूख से त हमरा पेट में कुत्ता कुदै छौ। आरो कुत्ता कुदै छौ? हाँ वना त बिलाइ कुदै छै हमरो पेट में। त केना करबै आब त भूख ले एना कर ने सब चीज बनले छै बुझल। अरे कहाँ बनल छै कांचे कुचे छै। त तोरी के भूख लगल छै त की करबह? राति में बनाब चिकन से गैस लेबै तब। अखन भूखले रहबी। ताबरी और खा ने। अरे बाप रे ख्याल हेतै रौ। त भूख केना त हमरा दर्द करे छै भूख से। खेबही रौ? भीड़ा भीड़ा। अरे बाप रे कांचे ख्याल हेतै। छिपा में खेबा की एही में? अरे कांचे छोटा थाली पे हेतै बैठ आई सबटा के खा लेबै बैठ बैठ। बाप रे हां अरे कांचे कुचे त खेबही सुपे पठिया में खेबही। अरे तोरी के त छिपा में छै सेटा 3 मन लगले के धोते ओकरा। अरे मौगी ऐठे छोड़ के भाग गेल। सब चीज ऐठे खड़कट गेल छै पूरा। तोरी नानी के जनी जात बड़ा खच्चर छोड़े। आरु तोरी के जनी जात तो बड़ा बदमाश छोड़े। तू जे पता रखने रहे छलह जेबी में से सड़ गेला। नहीं रो हेतै की? देखो ते। बाप रे बीड़ी सुपारी और जिले तो सुपारी तब रख तो। बाबू रे। हाँ। तो पत्ते ने घेरो इतना भोज में जे एगो चोरे ने छलिए। हाँ। से तो छबे हैया। पता लावा छो तो। अरे भोज में जाय छी ने एगो पत्ता धो राखै छी। बढ़िया करे छो तो। आ दह त ओइ पर। भात लै छियै पहिने। हाँ भात ले न भात करी धीपल छै पसंद दही। तोरी के उ धीपल छै। अरे चावल छै कि भात किए? ठहर के देखै छै पानि पानि भऽ गेल छै आ। तऽ जल्दिए खाय पड़तै। तरकारी ले लेबह। तरकारी के रौ। तरकारी खेबह कि ओनाहिए खेबह तू? लाय कऽ के भगल ह तऽ खेबह ने तरकारी। अच्छा ठीक छै ठीक छै। अब कतेक खेबी रे? भऽ गेलै शुरू कर। आ शुरू करबी? हाँ। अच्छा शुरू कर ना। नीति पड़ले छै। नहीं वह के भागल छै। बास ने कर रहा भूख लगल छै जल्दी खा ने। अच्छा शुरू कर ना। ना तरकारी खा। बाप रे झिनरी भंडार मुँह में पकड़ डला रे। तोरी का बाप रे बाप है। अरे पकड़ पकड़ डला बाप। हाँ उठा। थोड़ा सा घिना डल के बाप रे बाप पैर लग रे। तोरा देख तखन तऽ काँचे कुचे खाइ छलियै ने। देखी तऽ कते मुँह हकै छै। आब देख हमरा अंदर में जाके केहन चिकन बनि गेलै उ तोरा मुँह में धऽ देलियै। रो पैर लागल रे। आ तो खा खा ने खा ने खा